अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। कोना चाहिए हरदम एकेटा रूम के साफ करे मन रहे छै आ एना के साफ करता नहीं भेल उ रूम साफ ये। एकटा लगले भए जेतै रूम साफ। अपना बैठल रहे जे हमरा असगरे कहैत रहे जे करू करू, हमरा तऽ एकटा टेंशन मे एहन टेंशन भए गेल ये जे हमरा भाइये गेल छै। कथी भेल ये? नहि कहबो हम तोरा, तू कभी तऽ और तोरा जी उड़ऽ लगतौ। हे कहाँ कहलियै ये की भेल ये? आब ओ कथी भेल, हमरा अपने टेंशन भए गेलै, कथी भेलै नहि भेलै। हे ये कथी भेल? अहाँ से बेसी टेंशन हमरा भए गेलै, कहबो ने करै छै। नहि कुछो नहि भेल कथी कहू ने। झाड़ू एकेटा रूम में तखन से झाड़ू लगबै छै, एना छै झाड़ू लगबै लए ओहिना। एहि रूम में साफ करैत आब रहियै ने। लक्ष्मी पूजा चलि गेलै, कएटा सुन ने। दिने छै। एहि रूम में साफ करैत रहियै ने। एहि रूम के साफ करैत रहियै तऽ कथी भेल? आ ऊपर में एना के मारैत रहियै गिरगिट कपार पर गिर पड़लै। कहै छै गिरगिट गिरै छै तऽ गिरगिटिया धरै छै, ताहि दुआरे महाक टेंशन छै, हम अहाँके नहि कहै लए चाहै छी। गिरबे टा न केलक? हँ, कपारे पर गिर पड़लै। गिनलक नहि ने, धरलक नहि ने? गिरगिट धरै छै। घर मे रहै छै गिरगिट, आब गिरिये पड़लै तऽ की भए गेलै? आब तऽ लक्ष्मी पूजा के जे समय छै तऽ आब तऽ सब घर दुआर झाड़ऽ पड़तै, पानि लए कऽ पोछऽ पड़तै। बूढ़ पुरान कहैत रहै छै गिरगिटिया धए लै छै तऽ। ये ओ अपने मने गिर पड़ल कि झाड़लियै तब गिरल? झाड़ू एना के लगेलियै ने। हाँ। तब कपार पर गिरलै। ए झाड़ू लगेलियै तब गिरलै? बाप रे, तब तऽ हमरा कनि अथी एलै, बा हुकहुकी एलै। नहि तऽ अपना मने जे गिरल रहै छै ने तब गिरगिटिया अथी होइ छै, बुझलियै? अपना मने लेकिन नहि गिरलै। तऽ झाड़ू लगा कऽ नहि गिरल? हाँ। हाँ, तऽ घर दुआर में से झाड़ैत रहै ने तब नहि कुछो हेतै तब। वही खातिर तोरा कहैत रहै छियौ कि पाछू पाछू रह। हम पाछू पाछू अहाँके की? हमरा तऽ आओर काम छै, अपन आओर काम करै छै। आब दिया बातीमे लोकके की की ओरियाबऽ पड़ै छै, कनिए चीज ओरियाब। अहाँ झाड़ू लगबै, हम केना झाड़ू लगेबै आ से कहू कतौ तऽ। दोग साइन में जे रहि जेतै तऽ तोहाँ फेर एकदम मुंह दोग कान फुला के ढौस के न रहबी। दोग साइनमे कतौ ने रहतै। नीकसँ अहाँके आँखि नहि देने यऽ भगवान? नीकसँ देख कऽ झाड़बै आ पानि लए कऽ सठे आ पोछा तू लगेबै। झाड़बी तऽ नहि हेतौ। आ तब कहै छलहुँ अहाँके रंगे पेंट कए दियौ, ओहो ने केलियै अहाँ। रंगे पेंट कए दै छै। के नीक होइ तोरा छै? बजै मे लागै छौ कि जेकरा पैसा गनऽ पड़ै छै, एते करै मे कम पैसा खर्चा भेलै? एते केलियै से भेलै, आ पेंट कए देबै तऽ कनि की हेतै? कनि तऽ आओर तऽ टलकतै ने। लक्ष्मी पूजा केना मनमल जाइ छै? सब अङ्गना घरके पवित्र राखऽ पड़ै छै, शुद्ध राखबै तब होइ छै लक्ष्मी तऽ पूजा। लगले हेतै। रुकू, झाड़ू लगतै जेना हमरा टाइममे झाड़ू रहै नहि, हम तऽ भरि लक्ष्मी पूजा झाड़ू नहि छुबब। लक्ष्मी पूजा में तू नहीं झाड़ू मारबी? झाड़ू हम केना के मारबै? हम तऽ अपने छी। अहाँ ओते ना हम करबे कर छै लक्ष्मी पूजा में, अहाँ कए दियौ। ए आ नीक से एना ऊपर और में छेबे केले, नीक से झाड़ू लगा दियौ। वहू रूम में करब? एहि रूम में नहि करबै तऽ एकेटा रूम से भए जेतै? सब रूम के सफा करऽ पड़तै। हे ये कनि नीक से सफा करब, ओहिना झोल मोखरा देखै छै लगल छै। छोड़िए देबो हम। बाप, ओते कस के पटकै छै झाड़ू, कथी लए पटकै छै? एहनो दिन में लोक के झाड़ू पटकै छै? खटखट हटखट नहि करै लए कहै छै अंगना घर में। बाबू जे रहै एकटा, ओहो देखी तऽ कतऽ ने चलि गेल अखनिये झाड़ू मारे टाइम में। आब बाबू तऽ बूढ़ भेलै, एते इतना करैत रहै ने बाबू। गेलै आब टोले पर गेलै, बाड़िए झाड़ी कतौ कुछो करैत हेतै, नहि तऽ घुरैए लए गेलै। 10 आदमी मे बैठै छै तऽ बाबू के कथी करै छै? तू लक्ष्मी पूजा के लक्ष्मीए छी आ बाबू बुलैये घुमैये लए जेतै, हमरा असगरे हेतै एते करल? कते छै करै लए से कहू तऽ। आब एकटा रूम रहल, ओकरो झाड़ू मारि कऽ, बाल्टीन मे पानि लए कऽ, केबाड़ी सब कपड़ा भिजा कऽ पोछऽ पड़त। ओ सब कए लेबै तब ने साँझ के छुट्टी छूटल रहत। हमरा नहि हेतौ असगरे, हम छोड़ि देब। तऽ के करत? हम करब? तोहूँ कनिके सहयोग करबी तऽ की हेतै? हमे खाना ताना बनबै लए सब कुछ हम हेल्प करिए दै छी, अहाँ झाड़ुए टा लगबू ने, भए ने गेलै। आ आ एहि बाबू सबमे कथी जे लए पोछा सानै छी? एहि सबके हाथे लऽ कऽ पोछि देबो। हाथ लए केना कऽ पोछबै? सब अथी उड़ि जेतै। आब छोड़ू ने, बाबूके कते करबै? आब जे छै ने करै लए ओतबो कए लिअ, बुझलियै? बोलो से अहाँ तमसा जाइ छी। चलू उठू आ कोनिये से झाड़ू ताड़ू छै लगबै, लगा लिअ। एना मुड़ी केना केना मुड़ी दुखाइ छै, तोहन की बुझै छी? आब जिराइए जिराइ तऽ करऽ पड़त ने, के छै से कए देतै कहू तऽ? आ बाबू तऽ बूढ़ सूढ़ भेल, आब ओकरा की कहब अखन बुढ़ारियोमे जे कुछो कहबै करै लए कहतै कि हमर पुतोह आबो कहिते छै हमरा टोसर दैते रहै छै। तोरा तऽ ओहिना रहै जो मीठ मीठ रौ। बोली। रौ। ए चुपो ने बाबू चलि आयल। हे। कथी हरबत रौ हरहर खड़कैत रहै छी आँय? हे कते बजबै हे चुपू ने बाबू चलि आयल लगमे नहि देखै छै। तऽ हम चुपे नहि छी तऽ लड़ाइ करै छियै। आब बुढ़वा एलै कोनो से आब देखै छै ओ नाम कहै छै वएह चप्पल कते ढेरिया। गोहालियो आर मे कतौ कतौ झाड़ू लगा देतै बाबू के गोहालियो मे नहि हेतै लगायल। बाबुए जे झाड़ू लगा देतै तऽ अहाँ की करबै से कहू तऽ। एना मुड़ी केना केना हमरा मुड़ी दुखाइ छै। गोहालीमे कते लगा देतै ओकरा नीपऽ पोछऽ तऽ नहि पड़तै। ओकरा कहै जे झाड़ू मारि देबै झोल झड़ि जेतै भए गेलै पानि छीट देबै गंगा जल छीट देबै शुद्ध भए गेलै। रे सब दिन तऽ हरहर खटखट करिते रहै छै तोरा के पाबनिओ सोना दिनमे तोरा के एहिना करबी तऽ केना हेतै कह तऽ। आ तोरा कहै छियौ ई चप्पल तप्पल जे छै जे पूजा समय दिन छै बाहरमे राखबी तऽ नहि हेतौ। आँय कथी लए हल्ला करै छै तोरा के? हमर चप्पल छियै जे हमरा कहै छ? ककरो छियै तऽ साफ सुथरा के तोरे कनिया के छियै। ठीक छै बढ़िआँ बात छै। हँ साफ सुथरा भेलो क्या? ई रूम साफ केलिए। हाँ। आ ई रूम मात्रे बाकी रहि गेल छै। भोर से एतबे साफ केली? सगरे साफ करै लए कोन गर्मी कोन मे लागै छै। बाबू झोल मकरा लगल छै तऽ ओहिमे रसा रसा हेतै ने। मुड़ी दुखा गेलै हाथ पाखुर दुखाइ छै आ ई तोरा करबे ने करतै ई लक्ष्मीए छी आ तोहाँ कहै छह जे हम करिते रहै छियौ हर समय। सुकुमार तोही बनेली हम बनेलियै? आँय सुकुमार हम बाहर में कभी आब घर क्या में लिअ करबो। अहाँ? घर द्वार बना दिलियो ती सब चीज क्या दियो साफो करे भीड़ पड़े छौ घर बनबै में कते भीड़ पड़ल है कही तऽ? आँय धनि बुढ़बा ई घर बना देलक। खेत गेल दिए ओनो देखऽ पड़तै ने। दूगो गोड़ा मिल के पेड़ ने हमरा। अहाँके पेड़े नहि छी सब दिना तऽ घुमिते रहै छै फिरते रहै छै नेता पनिये करैत रहै छै आ पाबनिओ टा दिनमे जे अहाँके कहै छै घर कनि दुआर झाड़ि झुड़ि देल तऽ केना होइए? आ राखि लेतियै एकटा जन नहि हेतियौ? जन के दिन राखबै आइ काल्हि 1000-1500 टका लै छै जन जन दुइएटा घर लए हम जन राखै छी इसलो पेंट करा देबै दोसर सालसँ। काल्हि रहे गभा संक्रांति तऽ गेल रहियै खेत आरमे आरि आरि घुमल रहियै काल्हियो थाकल छियै हम भरि दिन उखड़ि सना बीस बुढ़वा बैठल आ रहै समार सना छै। 30 से नारा लगेली सब आरि आरि जाकऽ पहिले के उ कहानी पुरान। बाबू। हाँ। सुनो ना आ उ कथी कथी कहऽ पड़ै छै ओ गभा संक्रांति मे हमरो सिखा दिअ नीकसँ नहि तऽ मरि जेबह तऽ फेर हमरा लोग लग सीखऽ पड़तै। गभा संक्रांति में ई कहऽ पड़ै छै हाँ। जे उखड़ि सना बीट समाट सना शीश आरि आरि घुमि कऽ कहऽ पड़ै छै। हम्म। सैर बरबैर सैर बरबैर छोटका बड़का सैर बरबैर। छोटका बड़का सैर बरबैर कहै छै हाँ। तऽ सब सैर बरबैर हाँ, भए जे जाइ छै। छोट नम्हर छी से सैर बरबैर भए जाउ एके बेर फुटिह आ जे बीट एतने टा छै एते टा होइए शीश एतने टा छै एते टा होइए। तऽ होइ छै हौ। आरो पुरना कहानी छै ओहे नहि छै तऽ लोक कथी लए धेने छै। हम जे पंजाब चलि जेबै तऽ तू नहि छोड़ि दिहे सैर बरबैर करै लए नहि तऽ धान मंजा कम देतौ। जाबऽ बाबू छै ताबऽ तऽ जाबे करै छै तऽ हम जेबै की हम नहि जेबै। बाबू। हाँ। तऽ हम साफ करै छियै रूम के बुझलह? हाँ। आ तू कनि दुआरि पर जा ने एक रत्ती एना ओना कए दिह तऽ आसान हेतै ने। से हम देखै छियौ गाय माल के केना छै। हाँ बरु गाय माल के जे छौ गस्थेर तोस्थेर के लार तार हम हटा देबौ पुआर तुआर। हाँ हेतै। हेतै ले अनका साफ कर सबटा फेर हल्ला नहि करिह। हम अपने करि लेबै। हल्ला फेर नहि करिह नीक दिन छै एहिमे हल्ला करी लिअ तब झाड़ि लिअ की हम जाइ छी तऽ। सुनू ना। कथी कहै छै? एतऽ जाउ। बाप रे संगे संगे जेबै पाछू पाछू तब ई काम करे आ बला। कोनो दोग साइन मे रहि जेतै तऽ तोरा मन भिनकैत रहतौ। दोग मे रहतै के देली एहन झाड़ू देने छै नीक से झाड़बै तऽ दोग मे रहि जेतै। ये झाड़ै छियै हमही तऽ कम से कम देखा दिअ ने कतऽ छूटल बढ़ल से तब सब। अहाँ झाड़बै अहाँ पाछू पाछू घुरल से काम नहि हेतै तब हम दोसर काम कए दै छी। तोरा तऽ ओहिना मीठ लिअ अहाँ बोली सब जे छियौ ने सब हमरा से काम टिटका टिटका तू करा लै छी। हे बाप रे एकेटा काम मने लगले रहै छै। एना सुनू ने जाइ छी ओतेटा काम केना से भए जायत ई केवाड़ी के कखन पोछबै कहू तऽ देखू तऽ कते लगल छै गन्दा एकरा कनि पोछतियौ ने तब। एकटा काम है नहि छै आ मास्टर जकाँ हैये ई रहि गेलै ऊ रहि गेलै आब की रहि गेलै? केवाड़ी पोछै लए रहि गेल नहि देखै छै। केबाड़ी तऽ आब पोछि दियौ ने, ओकरो कनि सफा तऽ करि दियौ, तहन तऽ भइए गेलै तऽ। झाड़ूए लगा दै छी तऽ नहि हेतै? झाड़ू लगेबै केना कऽ? ओहि लए पोछऽ पड़तै पहिने, झाड़ू लगबऽ पड़ै छै। बाप रे, जते ई काम भेलै तते हमरा बजा के खा जेतै। आ कहलियो बुचिया जे छौ तोहर बहिन, आ ओकरे जे लगती तऽ एते हरान हो आ ओ अपना घर पर नहि करैत हेतै? घर पकड़ आ ई तू ओकरा बहिन के घर नहि छियै? बहिन के घर छै तऽ कथी एतऽ आबि कऽ कए देतै? अहाँ आर कथी लए छै? आ साइर कथी के छियै? लिअ, पहिने काम करू, ओहो तऽ अपन घर दुआर। आब हम नहि करू। ओतबो काम कए लिअ आब, तकर बाद छोड़ि देब। टाइम देखी तऽ, भूख लगलै कि नहि लगलै? भूख तऽ बुझिए लगलै, 12 बजि गेल, अखन तक खाना नहि छै। सुनू। भूख लागि गेलै। आब जे छै ने, खेबै बढ़िआँसँ आ तकर बाद करबै। खेबै नहि, पहिने आब ओतबे छै पोछै छै, केबाड़िए टा पोछि दियौ, तकर बाद नहा सोना कऽ तब खायब। ओते झोल मकड़ा झाड़लियै ये, आ ओहिना खा लेबै? लेहबै सोनेबै तब खेबै की? मर महिला के नहि, एक इएह साल तक सुन ना। नहि छै। मर महिला के इएह कोन न कोन आदत गड़बड़ होइ छै। खाना बनि जेतौ तब और आधा एक घंटा अपनो पेट साधना रहते आ मर्दो के पेट साधना रहत। हे, ई कए लिअ, अखनी स्नान अहाँ कए केना लिअ, खा लेबै पूजा सब कए गोटा? लिअ। आब लेहबै सोनेबै तब ने। एक साल पर से एक दाइ घर द्वार झाड़ल जाइ छै। सुन ने। और केहन केहन किस्म के अथी रहै छै, सबटा लचकल छै। चल ने, खा लेबै तब नहि हेबै। नहि ये, पहिने लहा कऽ तकर बाद खेबै। पहिने पोछि लियौ तऽ हम अथी आनि दै छी। हाथ लऽ कऽ हैया, पोछि। हाथ लए कऽ नहि पोछू ने ये, हम कपड़ा आनि दै छी, हाथ लए कऽ पोछै छी। गौबा लक्ष्मी महारानी, कते हुकुम चलेबही तू? हैया लिअ, एहि लए कऽ पोछू। ओ हाथ लए कऽ पोछैवला चाहे बगल कतौ खसितै, कुछो गड़िए जेतै तऽ ओहिमे कनिए चीज लगेने रहै छै। मकड़ाके जे अथी लगेने रहै छै, ओ माटिके खत्ता अथी होइ छै से लगबै छै। सबटा छोड़ा देखै छै, ओहिना उजरा उजरा देखै छै। आब तऽ फेर तब पौरकी बूढ़ साफ पुरान से हेतै। कहैत रहै छै ने ये जे लक्ष्मी पूजा होइ छै महिला के। तब तऽ सब हमरा मन होइ छै कनि मनि के मारि दिया तोरा, पूरा चिटक जाबा नहि हेतै। नहि होय वाला छै आब, यहाँ अगिला साल हेतै तबे साफ हेतै। मौगी जे हमर बुझै छै। ताहि दुआरे अखन साफ करबै नीकसँ तब ने एक साल तक रहतै। ये सुन। कथी कहै छै? आब लिअ, हाथ पहिने साफ करू। हमरा अलसियो लगै छै ने, आ एहन एहन बात से जे कहै छी अहाँ से हमरा बड़ा सुकून मिलैया। साँचे बात छी जे लक्ष्मी पूजा तन मन धन और हृदय दिल से सफा खुशी सुथरा से लोग मनबै छै। करबाक चाही ने। तऽ अहाँ ई काम करू। आ ई एते साफ कए कऽ स्नान करबै, खेबै आ तब स्नान कए लेबै तऽ हम खाइ लए दए देब। अच्छा, हे हे, कोना गेलियै कनिया? कथी कहै छै? एने यौ ने कहै छी। आब कथी कहै छै भाइ? एको दम नहि कल अथी धऽ दै छै, भए एहि गेल। एहि बीट सबमे कते रहै गन्दा, देखियौ केहन ओहिना बढ़िआँ कारी भए गेल। तखन केहन पोछि देलियै, केहन छटकै छै, कहू तऽ। टलका देलियै। लिए टलै सुनू गेलै ने। ने, कथी कहै छै आब तऽ? खाय लए नहि नीकसँ बनेबै, खेबो ने करबै। हे ये, अहाँके पसन्दके खाना बना देने छै हम, बुझलियै? आब अहाँ नहा लियौ। सुन ने ये, मौगी जे हमर बुझैया। आ बाबूके फेर कहऽ पड़तौ ने खाय लए, पहिले ओकरा दे ने ताबे खाय। तऽ आबै छै बुढ़वा दुआरि पर सँ तऽ हम ओकरा खाय लए देबै। हमरा हमरा लए नीक- सोनेतै तब खेतै कि पहिने खा लेतै? अहाँ जो हमरा लए जे नीक खाना नहि दऽ, हम नहि खेबो, रुसि रह। अरे कोना छी रे? बाप रे बाप, सब चीज साफ केली, ई घर साफ केली, ई घर कहाँ केली साफ? कोन घर? ई घर। अरे ई मेन घर कहाँ साफ केली, ई घर? हगे वाला घर ह? हाँ, अनिया कहै छौ नैया। भए गेलै, आबै छियै हो। एना कर, ओना कर, हमरा जे छै ने खेबह से नहि जा, हर समय तऽ हल्ला करैत रहै छ। ई घर के साफ करतौ? तोहर बाप? हगे वाला घर हमही साफ करबै? और के करतै, हम? जा, खाना बनि गेलै, खा गे तोहन। ई साफ कर, दुर्गंध गनाइ छै। अखन हम नहि करबह, एकरा बन्द रह दह। अरे साफ कए ले ने, सब ना साफ करै छलै ने, कनि नीकसँ साफ कए ले ने। 12 बजि गेलै, खेबो न करबै बाबू हौ। कनिए रहि गेल, तू काम कए ले, बुझली? तू जा खा स्नान कऽ कर। हेतै, हम साफ हम करबै। खाइ छी। ले जा।